ई की हम देख रहल छी हँ? सपना आइ काल्हि ई थोड़ी भऽ सके भूत प्रेत थोड़ी आबि सके अरे ओकरा तऽ एहन मौत के घात उतारलियै उ उ तऽ एहि जन्म कथी सातो जन्म में नहि आबि सकैए सपना देखलियै हम सपना लेकिन ई सच थोड़ी भऽ सकैए ओ हमरा कंठ दबै लए थोड़ी आबि सकैए हमरा यकीन नहि होइए यकीन नहि होइए ओनाहियो ओकरा ओहि खातिर मारने छियै जे ओकर बाप माय दहेज नहि देने है ताहि खातिर ताहि खातिर ओकरा मौतके घाट उतारि देलियै आ सब ओकर जे है से परदेसेमे रहै छै बाप भाय सब एकर एगो बुढ़िया माय रहै छै घर पर ओकरा थोड़ी पता चलतै लेकिन ई हमरा सपनामे किया देखा रहल है सपनामे जेना बुझा रहल है कि हमरा कंठ चापैया ओ हकीकत थोड़ी भऽ सकै नहि हकीकत नहि भऽ सकै अरे ओकरा तऽ एहन जगह बोरामे दफना के फेकने छियै जे ई तऽ आंगन के रस्तो भूलि गेल हेतै खैर कोनो बात नहि कोनो बात नहि एहि सबके हम नहि मानै छियै फोन के कराबि गेलै सासू माँ हेलो हेलो हाँ मम्मी हाँ दामाद जी कहली कि केहन छी अहाँ सब बड़ बढ़िया अरे बहुत दिन भऽ गेलै हमरा झुमरी तलैया से बात करै लए और अहाँ पर हम फोन करै छी तऽ अहाँ हर रोज जे छै बात टालि दै छियै कि झुमरी तलैया काम करै छै झुमरी तलैया खेत दिस गेलै हन अरे कते दिन हमरा भऽ गेल हमरा बेटीसँ बात केला कम से कम आइ तऽ हमरा बात करा दिअ आ जब तक अहाँ बात नहि करेबै तब तक हम फोन नहि काटब देखू मम्मी अहाँ जहिया भी फोन करै छी तहिया तहिया अहाँ कहै छी जे है से हमरा हमरा बेटी से बात करा दिअ हमरा बेटी से लेकिन आइ हम घरे पर नहि छियै बुझियौ अरे अहाँ आइ घर पर नहि छियै घर पर नहि छियै हम दोसर जगह काम से आयल छियै घर जेबै तऽ हम बात करा देब अहाँके अच्छा ठीक छै लेकिन घर जायब तऽ बात करायब कियाकि हमरा बेटी से बात करे ला बड़ा मन कर रहल है अरे अरे टेंशन नहि लिअ अहाँके बेटी बड़ नीक छै बड़ बढ़िआँ छै आज सुनू ना मेहमान जी हाँ हम जे छै ने झुमरी तलिया के देखला बहुते दिन भऽ गेलै ताहि दुआरे जे छै हम अहाँके एहन करू ने आबि रहलियन अहाँ ओहिठाम भेंट कऽ लेबै अहाँ केहन बात करै छी रे अहाँ किया एबै हम ही अहाँके यहाँ लऽ के एबै तब भेंट कऽ लेब अच्छा ठीक छै ठीक छै तहन जल्दिए लऽ के आयब और अहाँ जे एबै तऽ हमरा फोन कऽ देब ठीक हम छै। अहाँके फोन के इंतजार करब ठीक छै ठीक छै ठीक छै, ई टेंशन नहि लो दिमाग खराब कऽ देने है अरे ओकर बेटी जिंदा रहतै तब ने हम ओकरा भेंट करा देबै तब ने बात करा देबै ओकर बेटी के तऽ हम मौत के घाट उतारि देने छियै और एहन जगह लाश के ठिकाना लगा देने छियै से लाशो तक नहीं मिलते आब सड़ि गेल गेल हेतै कुत्ता नरिया चील कौआ सब खा लेने हेतै आब हमरा प्लान बना कऽ घर छोड़ि के भागऽ पड़तै घर छोड़ि के भागऽ पड़तै किएकि आब एतऽ रहबै तऽ भंडा फूटि जेतै कि हम हत्या केने छियै अपन घरवालीके हत्या केने छियै आइए सब कुछ ओरिया के राते के राति निकलि जेबै राते के राति निकलि जेबै हेलो मेहमान जी हाँ कहली कि कते दिन भऽ गेलै हमरा झुमरी तलैया से बात केला आज सब दिन हम फोन करै छी तऽ अहाँ कोनो ने कोनो बहाना कऽ कऽ टालि दै छियै हे कम से कम आइ तऽ बात करा दिअ कते हमर बेटी के काम अहाँ करबाबै छियै जे बिजी रहै है देखियौ मम्मी अहाँके हम बात करा देब लेकिन हम अखन घर पर नहि छियै घर से बाहर आयल छी किछु काम से बुझियौ मेहमान हम अकेला पाकऽ जे नहि जाउ पबै छी। अहाँ तऽ बुझै छियै कि अहाँके बाबूजी अहाँके हमर बौआ सब सब बाहर रहै है आ माल जाल के कारण हम नहीं जा पाबै छियै जे हम दाइयो से कनि भेंट करतियै। हमरा बात करा दिअ ना, बड़ा हमर मन बेचैन भऽ रहल है। हमरा देखियौ मम्मी, हम घर पर नहीं छियै, घर पर जेबै तऽ हम अहाँके बात करा देब ने। अच्छा आ ठीक टेंशन छै। लै के कोनो बात नहीं छै, अहाँके बेटी बड़ नीक यऽ। अच्छा ठीक छै, आ अगर जे हमरा नहीं बात करेबै ना तऽ हम अबै छी। देखो, हम जा, अबै जा, छी जा। तलिया से मिलेला। हाँ केहन बात करै छथिन, केहन बात करै छथिन रे? अहाँ किया एबै, हम ही लऽ कऽ अबै छी ने। अहाँ लऽ कऽ एबै? हाँ, जहिया टाइम टाइम मिलतै तहिया लऽ कऽ एब। अच्छा ठीक छै, जहिया आयब ने तहिया हमरा अहाँ फोन कऽ देब। हाँ, आ अगर जे नहीं एबै अहाँ तऽ हम बुझाय हम ही आयब, बुझलियै कि नहि? एहन बात नहीं करू, अहाँ नहीं आउ मम्मी, हम अपने लऽ कऽ एबै। एहि ठीक बात। छै, राखू फोन। अच्छा ठीक छै, ठीक छै, ठीक छै, रखै छी। बुझो जखन जखन हम फोन करै छी अपना दामादके तऽ कोइ ने कोइ बहाना कऽ कऽ टालि दै है। आइ 3 महीना से 3 महीना से हम अपन बेटी से बात नहीं करै छी। तोहर दुनिया में एगो बेटी है और एगो बेटी के लिए जे हम कते ठीक कऽ कऽ बियाह शादी के लिए मानै छियै कि हमर नेमहान नाराज छै, कियाकि ओकरा हम गाड़ी नहि दऽ पेलियै, गाड़ी नहि दऽ पेलियै। लेकिन एहि बेर जे है, एहि बेर हमरा पैसा पठेथिन बाहर से आ बौआ सब एतै तऽ एहि बेर गाड़ी हम नेमहान के दए देबै। ताहि दुआरे शायद हमरा दाइ से बात नहि करबाबे है, लेकिन बात नहीं करबाबे, लेकिन हमरा मन बड़ा खुटक रहल है। कहीं एहन तऽ नहीं कि हमरा बेटी पर कोई मुसीबत के पहाड़ टूटले, जेके कारण हमर दामाद बात नहीं कराबे है आ 3 महीना भऽ गेल। नहीं, आइ हमर मन नहीं लग रहल है, आइ हमर करेजा धरि रहल है, कियाकि आइ हमर हमरा मन है कि हम झुरी तले आके जाकऽ हम भेंट करी। हाँ, आइ हम रुके वाला नहीं छियै। हाँ, आइ हम धऽ दै छी। हाँ, आइ जे हम जाइ छी आ झुमरी तलिया से आइ हम मिले करबै, चाहे कुछो भऽ जाए। हम साँझ तक चलि एबै। अरे माल जाल है तऽ की भऽ गेलै, साँझमे चलि एबै। हाँ, हम आइ बेटी से रहबै मिल कऽ। एक्शन। खराब भऽ गेल हन। बराती गेली अपन दू पीस मछली नहि खेली कि पेट खराब भऽ गेल हन। ओ, बुझियौ केना पुछिए। कहली बौआ हाँ कि बोलू। दरभंगा जकरा शादी भेल छै गाँव के लड़का के चिन्है छियै? के, ओ बनकुआ के? हमर दामाद के नाम छै बनकुआ। ओ, बनकुआ एतऽ कहाँ रहै है 3 महीना से? ओ सब बाहर चलि गेल। पूछ, 3 महीना से एतऽ नहि केहन बात बजै छियै? हाँ, अरे जकरा जे दरभंगा शादी भेल छै वएह बनकुआ अरे ना? हाँ, हमरे बेटी छै ने। हाँ, तऽ ओ जकरा सब से 3 महीना से बाहर चलि गेल हन, नहि कोइ रहै छै घर पर। बुझियौ, 3 महीना से केना बार। अरे अखने हम जे है थोड़े देर पहले, आधा घंटा पहले दामाद से बात केलिए हन तो ओ कहलखिन हन कि जे हम काम पर छी हैं, तो हमर बेटी घरे पर होते। हमरा तऽ नहीं कहलखिन बाहर गेले। नहि, घरे पर नहि है ओ, 3 महीना पहिले बाहर चलि गेल। बुझियौ, 3 महीना पहले बाहर चलि गेलै, लेकिन कहियो मेहमान हमरा से फोन पर बात केलकै तऽ ई नहि कहलकै कि माय हमसब बाहर छी। हैं? हमरा तऽ बात कुछ खटक रहल है। आखिर मेहमान हमरा से झूठ किया बोलले हैं? हमरा कुछ समझ में नहीं आवे है। जाइ छियै देखे, जाइ छियै देखे। यहाँ अंगना पर तेन छलै, हम तऽ पहिले बेर एलियै हन। बुझियौ तऽ सहीमे कोइ नहि लागै छै। हँ? बुझियौ, ई तऽ सहीमे घरमे ताला मारल है, लेकिन हमर दामाद तऽ कहलकै कि हम घर पर काम पर छी। हे भगवान, बुझियौ, कहाँ चलि गेलै हमर बेटी दामाद, कहाँ चलि गेलै? कुछ हमरा समझमे नहि आबै। केकरासँ हम पुछिए? कोई नहीं है, कोई नहीं। हम कहाँ रहे? जाइ छी, जाइ छी। हे भगवान, हमरा मनके बड़ा घबराहट हो रहल है। हे माता रानी, जे हमरा मनमे घबराइ है, भगवान करे कि सब ठीक हो और हमर बेटी कहीं भी रह तो सही सलामत रहे, सही सलामत रहे। जाए के लिए एक मिनट भी सूरत हम देखले बिना नहीं रहल छी। हे भगवान, कतऽ छै आब? की करू, कहाँ जाउ? लेकिन लेकिन हमर बेटियो कते निदर्दी भऽ गेलै, कते निदर्दी भऽ गेलै। अरे मेहमान नहीं बात करे है आ नहीं कराबे है तऽ कम से कम ओहो तऽ फोन कऽ सकै छै, कम से कम हाल चाल तऽ अपन माय से पूछि सकै है। से नहि, सहीमे कहै छै कि बेटीके बियाह होइते ही माय बापके भूलि जाइ छै और अपन परिवार अपन घरके चिन्है छै। पूछो तऽ कनिको ओकरा हमरा पर माया नहि आबलै। जे बेटी 1 मिनट हमरा से बात केने बिना नहीं रहल छलै, से बेटी आइ बाहर तक चलि गेलै और एक भी कॉलो नहि केलकै कि हम आइ हम बाहर जाइ छियै। केहन भऽ गेलै? एहने एहने बेटीके कहै छै कि सियाके चिन्है छै। जाइ छी हो, आब तऽ भेंट नहिए भेलै और माल जाल के भी अकेले हम छोड़ि कऽ आयल छी। जाइ छी हो, जाइ छी, जाइ छी। माय माय, नहीं तोरा सबके पता हो कि हम कते तोर पीछे तोरा बिना तोर बोली सुने लागे हम तोर पीछे हो कत छी। माय माय, झुमरी तलिया के आवाज, हाँ? लागे कि हमर झुमरी तलिया हमरा आवाज दऽ रहल है। झुमरी, झुमरी, अरे झुमरी कतऽ गेली तू? बुझ हे भगवान, कहीं हमरा कान के भरम तो नहीं है या कहीं ई तो नहीं है कि हमर माय बेटी के प्यार ई एहसास दियाबे है। झुमरी, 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 अरे कतऽ चलि गेली तू? कतऽ चलि गेली? केहन दर्दी भऽ गेलै तू? हैं? अरे तोरा लिए हमर ममता एते कलपि रहलै हन, जागि रहलै हन, लेकिन खैर खैर तू जे है जे जे तोहर से कहयो ना वएह तू करै छै। कोई बात नहीं, हम जाइ छी, जाइ छियो। तोरा नहीं हमरा से मिले के छलो ना, ठीक हो, नहीं मिलिए और फोनो पर आब हमहूँ नहीं बात करबो, हमहूँ नहीं करबो बात, कियाकि जे बेटी नहीं दर्दी भऽ गेलै तकरा लिए आब से हमहूँ नहीं दर्दी भऽ गेल, हमहूँ नहीं दर्दी। तन केना होबै? एक्शन, अहाँ खड़े छियै, एक्शन। ठीक छै, तोरा नहीं मिले के हो ना तऽ नहीं मिल, हमहूँ भूलि जेबो, आब तोरा भूलि जेबो कि हमरो बेटी छै। नहीं चढ़बो, नहीं चढ़बो, आब तऽ ककरो नहीं चढ़बो, सबके मत चोर के बदला लेबो।